लेकिन आइके दिन बेसी खास छै, चूँकि आइ धनतेरसके दिन छै। काल्हि जे छै से छोटी दिवाली रहतै आओर परसू दिवाली रहतै। एखन जे छै से बाजारके माहौल देख रहल छै, जाम लागल छै। जय मिथिला अपने सब गोटे के। अपने सब एखन देख रहल छी जागू मैथिल और हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित छी बेनीपुर के बहेरा बाजार में। एहिठामका जे छै से ई अगल बगल के क्षेत्र के ई मतलब प्रमुख बाजार के रूप में मानल जाइ छै। एहिठमा जे एखन भीड़ देख रहल छी, आइ धनतेरस के दिन छै और धनतेरस के दिन में एखन बाजार के जे माहौल छै से अहाँ सब देख रहल छियै चारू साइड। हम चाहब कैमरामैन सब जे चारू तरफ अहाँके घुम कैमराके घुमा घुमा कऽ देखा देतै जे बाजारके की माहौल छै। सङ्ग सङ्ग देख रहल छियै गाड़ी सवारीके आइके दिन जाइके कतेक दिक्कत भऽ रहल छै से अहाँ सब एखन देख रहल छियै माहौल। हम चाहबनि कैमरामैन से जे अगल बगलके दुकान सबके सीन अहाँके सेहो देखा देतै जे बाजारक सङ्ग सङ्ग दुकानमे सेहो आदमी सब भरल छै आइ सामान लेके। बाजार छै तऽ एहिठमा सब दिन भीड़ रहै छै, लेकिन आइके दिन बेसी खास छै, चूँकि आइ धनतेरसके दिन छै। काल्हि जे छै से छोटी दिवाली रहतै आओर परसू दिवाली रहतै। एखन जे छै से बाजारके माहौल देख रहल छै, जाम लागल छै आओर जामके बावजूद आदमी सब चारू तरफ जे छै से देख रहल छै कतेक भीड़ लागल छै। आओर एहिठमा जे माटिके मूर्ति दीपावलीके लेल जे मूर्ति बिकाइ छै सेहो अहाँ सब गोटाके देखाबै छी। ओहो दुकानके तरफ चलै छी आओर चलै छी मूर्तिके दुकानपर। एखन हमसब जे छै से बाजारमे उपस्थित छी और एहिठमा हम देख रहल छियै दीपावलीके तैयारी पर जे छै से दीपावलीमे जे पूजा कयल जाइ छै लक्ष्मी गणेशके, ओकर प्रतिमा मूर्ति सब जे छै से बिका रहल छै। तऽ हिनका संग बात करब। भाइ साहब, ई मूर्ति जे छै से केम्हरसँ अहाँ सब मंगाबै छियै? मुजफ्फरपुर से। मूर्ति के की केना रेट छै, मानि लिअ कीमत की केना छै? मूर्ति जे छै ने हमरा पास 25 रुपया से लेके 1000 रुपया तक के मूर्ति मिल जायत। मानि लिअ हमरा जे छै से 25 टका के मूर्ति लेबऽ के छै तऽ कोन मूर्ति हम लऽ सकै छियै, हमरा देबै अहाँ? अच्छा, ई 25 टका के भऽ गेलै। चलू, हमरो जे छै से मानि लिअ घरमे पूजा हेतै तऽ एकटा हमहूँ एहिके सङ्गे मूर्ति हिनकासँ खरीदै छी। भाइ साहब, ई मूर्तिके कनि देखबियौ तऽ ई मूर्तिके जे छै से बनावट बहुत सुन्दर लागै छै देखैमे। की केना छै मूर्तिके कीमत? ई मूर्तिके कीमत छै 40 रुपया। 40 रुपया कीमत जी। एकरा जे छै से अहाँ पैक कऽ दियौ। और साहब, अहाँ लगमे जे माटिके दीप सब यऽ श्रीमान, दूगो कनि दीप हाथमे देब कनि। ई जे माटिक दीप अपने सबके देखा रहल छी, दरअसल ई छै अपना गाँवमे जे छै से कुम्हार बनाबै छै। हम अहाँ आधुनिकतामे एतेक डूबि गेल छियै जे माटिक दीपके उपयोग केनाइ बिसरि गेलियै यऽ। दीपावली नाम छै ओकर, बल्ब बली और लाइट बली नहि नाम छै, दीप जरेबाक चाही। और हम अहाँ चाइनीज जे छै से लड़ी लगा लै छियै, रङ्ग बिरङ्गके ओहिठमा लाइट लगाबै छी, लेकिन दीप नहि जराबै छी। और दीपो अगर जरबै छियै तऽ बाजारमे जाइ छियै आ ओ दीप खरीदै छियै जे चाइनासँ बनिकऽ आबै छै हमरा अहाँके देशमे। तऽ एखन हम ई दीप एहि दुआरे देखा रहल छी जे एहिठमा दीप सेहो भेटै छै। हम दीपके चाहब कैमरामैन से जे अहाँके दीप सबके सेहो देखा देता फोटो, जे एहि दोकानमे दीपके बिक्री सेहो छै। आओर अहाँ सबसँ निवेदन करब जे एहिबेर दिवालीमे कमसँ कम जे छै से दीप जराबी, चूँकि ई जे पौराणिक मान्यता रहलैए दिव्यावली आओर बल्ब बली नहि रहै छै, दीपावली नाम छै, दीप जरायल जाइ छै, तऽ दीप जराबी। अच्छा, दीप जे अहाँ लगमे केओ ग्राहक एथिन लेबऽके लेल तऽ अहाँ दीप हुनका की केना दै छियनि, कतेमे? अगर पीस के हिसाब से लेते 2 10 पीस या 20 पीस तऽ 1 रुपये पीस, और ना 100 150 तऽ 80 के सैकड़ा मिलतै। 80 के सैकड़ा दै छियै। अहाँके दुकानके नाम की भऽ गेल? Bajrang general store. Bajrang general store Bahera. अहाँ अपन सम्पर्क सूत्र एहिमे दऽ सकै छियै? Bajrang general store Bahera. Mobile number? 911340 5484। अगर अहूँ सब चाहै छी दीप लेबक तऽ एहि दोकान पर नंबर पर मे फोन कऽ कऽ ऑर्डर सेहो कऽ सकै छी आ दोकान पर आबि कऽ सेहो लऽ सकै छी। एहिके संग एखन आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।